नमस्कार, जय हिंद, जय मिथिला। हम छी कृष्णा और अहाँ देख रहल छी स्टैंड विथ मिथिला। और एखन हम छी पंडित जी सबके शिविर में और देख लियौ एक बेर पुनःसँ ई पूरा जे क्षेत्र अहाँ देख रहल छियै, ई पूरा क्षेत्र पंडित जी सबके व्यवस्थाके लेल कयल गेल छनि। और हमर मित्र सब छथि एहिठाम, कार्यालय हिनकर छनि एहिठाम और किछु पंडित जी एतऽ छथिन। तऽ चलू हम हिनका सबसँ बात करै छियनि। सबसे पहले तो आपका बहुत बहुत स्वागत है। क्या नाम हुआ आपका? महंत कुलदीप वैष्णव। अच्छा, महंत कुलदीप वैष्णव। वैष्णव, अच्छा। आप लोग वैष्णव समाज कह के जो आते हैं उनसे है ना? महाकाल, महाकाल से हैं आप भी? जी, उज्जैन महाकाल से आए हैं। कैसा लग रहा है यहाँ पे? बहुत बढ़िया लग रहा है। आप भी हैं महाकाल से ही? अच्छा, आप पंडित जी? सुरजीत वैष्णव। अच्छा। उज्जैन से है, अवंतिका से। अच्छा जी। कैसा लग रहा है यहाँ पे? अच्छा लग रहा है प्रभु, बहुत अच्छा लग रहा है जी। कब आए आप लोग? हम आए थे यहाँ पर 1 तारीख को सुबह। 1 तारीख जी। अच्छा। अच्छा, ये पूरा जो विधि व्यवस्था हो रहा है, सबसे पहले मुझे ये बता दीजिए कि मिथिला की धरती कैसी लगी आपको? अरे बहुत अच्छी आपने धरती है। नाम तो सुना होगा पहले हाँ, हाँ, कभी, नहीं, बरू- क्योंकि बिल्कुल रामायण में माँ जानकी का हाँ, नहीं, बिल्कुल सुना है ना। ये जन्म स्थान है। बहुत अच्छा लग रहा है यहाँ, शांत वातावरण है, पेड़ पौधे भी बहुत है जी। जैसे वातावरण भी शुद्ध है, बहुत अच्छा लगता है। अच्छा, यहाँ के लोगों सबसे बातचीत करके आपको कभी कोई नहीं, ऐसा नहीं, फीलिंग? ऐसा कोई भी नहीं, हम हमारा ऐसा काम ही नहीं पड़ा प्रभु। हम हमारे बच्चे अच्छे, हम अच्छे, तो बाकी लोग भी अच्छे ही हैं, कोई दिक्कत वाली बात नहीं। व्यवस्था भी अच्छी है, भोजन वगैरह की। सुविधा वगैरह इसमें कोई बिल्कुल दिक्कत नहीं? बेस्ट सुविधा है, बेस्ट सुविधा है। चलिए, बहुत अच्छा। आपने नाम क्या बताया? सुरजीत वैष्णव जी। आपका नाम क्या हुआ पंडित जी? राघवेंद्र व्यास। अच्छा, आप कहाँ से हैं? उज्जैन से। उज्जैन से ही हैं आप भी। उज्जैन महाकाल तो बहुत प्रसिद्ध है, आपको भी पता होगा। और यज्ञ होने के बाद मैं आप सभी से ये भी कहूँगा कि एक बार मिथिला धाम घूमिए। हाँ हाँ। माँ जानकी का मंदिर जनकपुर, आपने नाम सुना हाँ, होगा, जनकपुर जहाँ पे भगवान श्री राम का शादी हुआ था, है ना? वहाँ पर जाइए और ज़रूर वहाँ पे घूमिए। तो अच्छा, यहाँ पे वैसे मैं आपसे ये चीज़ जानना चाहूँगा कि यहाँ पे जो यज्ञ होता है तो आप लोग का समय कैसा रहता है? हम हमारा समय सुबह रहता है 8 से, हाँ, 7 बजे से 12 बजे तक, और फिर दिन में 3 बजे से 7 भी बज जाती है, 8 भी बज जाती है। अच्छा। डिपेंड करता है आचार्य जी पे। अच्छा अच्छा। है ना? तो 3 बजे से 7 बजे तक जैसे होता है, तो उस समय में क्या होता है? उस समय में यज्ञ होता है। यज्ञ है ना? होता है। आधे बच्चे पाठ करते हैं, आधे बच्चे हवन करते हैं। अच्छा जी। सुबह में फिर? सुबह में सारे पाठ करते हैं। सारे पाठ हाँ। करते हैं। तो पाठ मतलब कैसा होता है? दुर्गा सप्तशती दुर्गा का पाठ? सप्तशती का पाठ होता है। ए टू जेड पूरा? जी जी, बिल्कुल ए टू जेड। कितने देर तक में समाप्त? इसमें लगता है प्रभु 1.5 घंटा करीब। 1.5 घंटा? हाँ, एक कंटिन्यूअस पाठ में पूरी चीज़? हाँ, एक पाठ में 1.5 घंटा लगता है। बहुत अच्छा, बहुत बहुत सारी जानकारी आपने दी है। जी जी। अच्छा, इसमें अब जैसे बीच में 3 से 7 मतलब टाइमिंग हाँ, बताया ना? हाँ। 3 बजे से 7 बजे, फिर 7 बजे के बाद भी कुछ होता है वहाँ 7 पे? बजे के बाद बच्चे आते हैं, भोजन होता है उनका और फिर विश्राम। अच्छा जी। आप हेड हुए अपने टीम के? हाँ, मेरे ऊपर भी है एक। अच्छा जी, अच्छा। कैसे आप लोग कैसे आए हैं, मतलब चयन कैसे हुआ, कैसे, मैं वो चीज़ जानना चाहता हूँ। हाँ, वृंदावन से कनेक्टेड है हम सभी, और हमारे जो एक और हेड है उनसे कनेक्टेड है, उसके थ्रू हमने सभी आश्रम के गुरुकुल के बच्चों को जोड़ करके यह बेला बनाई है। अच्छा जी। कितने लोग, कितने बच्चे आपके? हम 312 जने हैं। 312? जी। अच्छा, बहुत अच्छा, बहुत बहुत धन्यवाद आपका, आपने इतना समय दिया। और देख लीजिए ये सारी चीज़ें हैं और हम अहाँके जे देखाबऽके कोशिश केलहुँ हेँ वो वएह चीज जे स्टैंड विथ मिथिला अहाँके लगभग सबटा जानकारी दैत रहल है। और देख लियौ एक बेर विधि व्यवस्थाके तौर पर हम अहाँके देखा दी जे एहिठाम हर चीजके व्यवस्था देबाक पूरा प्रयास कयल गेलैए। और हलवा नहि छै जे अहाँ मतलब 2000 2500 पंडितके अहाँ तुरन्तमे और एकदमसँ कहुना व्यवस्था कऽ देबै, ई बहुत मुश्किल होइ छै और बहुत तरीकासँ पूरा चीजके व्यवस्था केनाइ और ई सब चीज जे छै से एतऽ भेलैए तऽ कम बड़का बात नहि छै। पूरा ग्रामीण एक एक व्यक्ति एक एक सामाजिक प्राणी जे छै से एहिठाम सहयोग कऽ रहल छथिन, सब गोटे एतऽ उपस्थित छथि और पूरा चीज अहाँ देख सकै छियै। देखियौ, हम शुरूसँ कवरेज कऽ रहल छी तऽ जतेक जतेक ग्रामीण सब छथिन सब गोटे बिल्कुल लगमा गाम पूरा विश्वमे और खास कऽ कऽ पूरा भारतमे चर्चाके समय छै। एहि समय हम जतेक वीडियो देलियै ताहि पर हजारो लाखो लोग देख रहल छथिन और ओ एतऽ जानऽके कोशिश करै छथिन जे आओर की भऽ रहल छै, कृष्णा जी केना की व्यवस्था सब सबटा चीज जे छै से 1 तारीखसँ चीज भऽ रहल छै। जे हमर सबके व्यवस्था अछि तऽ इंची इंचीसँ अहाँ अवगत छी। ताहिमे की त्रुटि छै से हमरा अहाँ अवगत कराउ। बिल्कुल, वएह चीज हम देखेबाक पूरा। और सबसँ बड़का बात ई छै जे एहिठामके जतेक पंडीजीसँ हम रिव्यू लेलियनि हेँ, सबके पुछलियनि हेँ जे अहाँ कहू अहाँके एहिठाम कोनो तरहके असुविधा तऽ नहि? सब कहलथि हेँ जे आइ तकके जीवनमे हमर सबसँ बेस्ट सुविधा। आओर स्वाभाविक बात छै जे 2500 पण्डितके व्यवस्था आओर पण्डितके ओहो व्यवस्था, ई बहुत मतलब असाधारण गप छै। आओर सब स्वीकार केलखिन हेँ जे एहिठाम हमरा जे लागि रहल अइ तऽ ई दैवीय शक्ति छै, दैवीय धरती छै। लगमाके संवाद आब पूरा विश्व भरिमे, पूरा विश्वमे चर्चा छै आओर हमरा लागैए जे ई चर्चा आब बढ़ैत रहतै। अखन जे छै से जतेक पण्डितजी छथिन सबगोटा अखन तऽ यज्ञ मण्डपपर हेथिन। सबगोटा यज्ञ मण्डपपर छथिन। 7 बजे उठथिन। इएह केन कहै छै भण्डारा स्थान छियनि, एहिमे हुनकर सबके पबैके स्थान छियनि, इएह हिनकर सबके आवास लागल छनि। बिल्कुल जी, ई जी। सब बिल्कुल। और ई सब चीज हम देखेबो केलहुँ हेँ। राकेश भाई, राकेश भाई सेहो एकरे टा चलै छै, हमरा सबके तऽ बेकार पुछलहुँ ले कर करा के फोटो सब धिया पुता छथिन हमर सबके, सबसँ पूज्य जेठ भाय, बाप, माय, जे गार्जियन सब हमर सबके सामने मे छै। सबटा के हैया बास कऽ देलक हैया। अरे बाप, जखन गेलहुँ तऽ बाबा रूम मे, जखन गेलहुँ तऽ बाबा रूम मे, जखन गेलहुँ तऽ बाबा रूम मे। ई सब काटि देबै। नहि, बिल्कुल कोनो बात नहि, कोनो कोनो एहन गप नहि भऽ रहल छै। ई सब आओर edit सबसँ कऽ देबै हमरा। सबसँ नहि, सबसँ बड़का बात की छै जे ई जे एखन 2 मिनटमे एतेक एनर्जी इकट्ठा छथिन, अहाँ यकीन नहि करबै, हम देखलियै, हम एहि चीजके साक्ष्य छी। सब गोटे जरूरत पड़ला पर इकट्ठा भऽ कऽ हर एक काज। आओर अहाँ जहन एतऽ एबै, ई सचमुच असाधारण प्रयास छै आओर सिर्फ आओर सिर्फ लगमा ई काज कऽ सकै छथि, ई चीज देखेलखिन हेँ। आओर सबके सब जे छै से एतऽ सब जतेक उम्रके छथिन सबगोटे एक दोसरके आदर करै छथिन। बिल्कुल बिल्कुल। राकेश जी, अखन तकके जे ई 4 दिनके गतिविधि छै ओहिपर हम अहाँसँ जरूर चाहब जे अहाँ प्रकाश डालियौ। जखनसँ यज्ञ शुरू भेल हँ ताहिमे हमसभ पूर्ण लागल छी कि कोनो भी तरहके मेन तऽ जे 2100 पण्डित आयल छथि भारतवर्षके विभिन्न कोणसँ, ताहिमे कोनो भी तरहके कोनो कठिनाइ नहि हुनका होइ, ताहि लेल हमसभ पूर्ण मानि लिअ हुनका लेल प्रयासरत छी एखन तक आओर कोशिश करै छी से हुनका आओर श्रद्धालु जे आबि रहल छथि तिनका आओर इत्यादि जे प्रशासनिक व्यवस्था छै, प्रशासन जे एतऽ रहै छनि, मेडिकल स्वास्थ्य केन्द्र छै इत्यादि जे व्यवस्था छै, हमसभ अपना तरफसँ पूर्ण कोशिश कऽ रहल छी। बिल्कुल। आ ओहि कोशिशमे लागल छी आ ओहिमे देखियौ भगवान जहाँ तक हमरा सबके सफल अच्छा, करथि। बीतल 4 दिनके तऽ एकटा बढ़िआँ अनुभव भऽ गेल है जे केहन भीड़ हेतै, केहन लोकसभ आबि रहल छथि, कई तरहके प्रशासन सहयोग कऽ रहल चैलेंजिंग छै, चैलेंजिंग छै कनि, किया तऽ जाहि हिसाबसँ एक्सपेक्टेशनसँ ज्यादा मानि लिअ क्राउडके आबि रहल छै आ तकर बाद जेना हमसभ सोचने रहौँ ताहिमे बहुत सारा हमसभ व्यवस्थित रूपसँ शुरूसँ कार्य योजना बनेलहुँ, ताहि कार्य योजनाके तहत हमसभ कार्य कऽ रहल छी आ ओहिमे भऽ सकैए कतहु ने कतहु समस्या। पूर्णतः 100% हमसभ अपना द्वारा ई नहि कहि सकै छी से हम सेटिस्फाइड कऽ दी, लेकिन ई समितिके द्वारा हमेशा कोशिश छै से कतहु कोनो श्रद्धालु होथि या पण्डित होथि या मेडिकल कैम्पमे जे एलथि हँ से होथि या प्रशासन होथि, हुनका कोनो तरहके दिक्कत नहि होइन, ताहि लेल सब लागल छथि। बिल्कुल। आब कनि हमसब काज, कनि हमसब काज। निश्चित निश्चित निश्चित। हम लगातार अहाँ सबके देखा रहल छी, लगातार देखा रहल छी जे एहिठाम केना कऽ बाहरोसँ लोकसब जे आबै छथिन तखन एहिठाम डायरेक्टे चलि जाइ छथिन, तऽ ओना अहाँ नहि जेबै। पंडित पंडितके क्षेत्रमे अहाँ सब घूमे के लिए एम्हर नहीं आओ। बिल्कुल। बात के बुझियौ, अहाँ सबके व्यवस्था एम्हर नहीं छै। जते लोक आबै छथिन हुनका लागै छनि जे एम्हर जेबै। आब सबसँ बड़का समस्या एतऽ ई छै जे ई पंडित जी सबके स्थान भऽ गेलै आओर एहिठाम जे छै से लोकसब आबि जाइ छथिन सीधे, तऽ ओ चीजके लऽ कऽ कनिक छै, ई सबके लऽ कऽ एतऽ बहुत ज्यादा परेशानी भऽ रहल छै। तऽ बाँकी चीज हम अहाँके देखेबाक पूरा प्रयास केलहुँ हेँ आ I hope कि अहाँके नीक लागल हैत। फेर भेँट करब कोनो आओर वीडियोमे, तऽ अभी तकके लेल धन्यवाद, नमस्कार, जय हिन्द।